रोटी रे भैया रोटी रे खोजे किसानमा रोटी रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसानमा रोटी रे। राम जी के इच्छा से उ बाड़ी के चलिया देलिए आ ओहिमे आब भिंडी आ ई अथी सब रोपि देबै, आराम से फड़तै। आँय, एने माल जाल के से देखै के या एके गो काम नहि ने है। आँय, जखन ते बथानी पर आबै छी तऽ चारू बगल सबटा काम समझ के तकर बाद घर जाइ छी। आब मालो जाल के सानी भूसा लगा देबै आ तकर बाद सब किछु चैन भऽ जेबै, तब जेबै घर पर। देखै छ सबके नादि खाली छै, सबके नादि खाली छै। आब एके बेर नहि लगेबै, देखा भैंसियो के नादि खालिए छै। आँय, की करियै, थैरोमे गोबर ओनाहिते छै पड़ल। आँय, गोबरे उठा लै छियै पहिले, तकर बाद सानी लगा देबै आ सानी लगेलाके बाद चलि जेबै घर पर, खाना खा जेबै। चुनालाल बौआ रे, चुनालाल बौआ रे, तका कतौ नहि देख रहल छै रे चुनालाल बौआ। हम हैया छियै हौ। की भेला? की भेला? की कहियो बौआ रे, बाप रे बाप, हौ, की जुलुम भेला? भऽ गेलो। की की कोन जुलुम भेलै? कोन जुलुम भेलै? बाबूजी नहि छौ? हाँ। सब फांसी लगबे लागल हो। भौजी फांसी लगबे लागलै? हाँ। तू रोकलक नहि? हम रोकलियौ केतनो, मगर रुकलौ नहि। बाप रे बाप, कतऽ लगबै फांसी हौ? ओकरा गाछी दिस गेलो। गाछी दिस? हाँ। हौ, तऽ जल्दी चला ना, जल्दी। चल बचा बौआ रे, दै छियौ। जल्दी रे। तोरा तऽ कम से कम रोकै के चाही। हम बहुते बात कहलियै, मगर नहि रुकलौ। धूप करी के नहि तऽ आखिर उ फांसी किया लगबै है? चला ना हौ, जल्दी चल, देखै छियै। चला जल्दी। बाप रे बाप, जुलूसे भऽ जेतै। हम बहुते समझलियौ, मगर नहि समझै छलौ। लेनी के देनी पड़ि जेबऽ अपना सब। से एक तऽ तऽ सही भैया है। जहिया से गुजरलै तहिया से कहि हे भौजी, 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 भौजी। कनिया कथी लए फांसी लगबै छै? कनिया ये चल ना जल्दी रे। आइया बाबू। बोल ना रे। आइया खोल दे। ये लगबै छै कनिया से ना कहीं फांसी। बाप रे बाप, बाप रे बाप, बनिया तू बोल ना, बोल ना बाबा रे। आइया बाबू। उतर ना रे जल्दी रे। चल चलिया बाबू। भौजी, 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 अहाँ पागल भऽ गेलौ? अहाँ किया फांसी लगबै छलौ? आँय, बोल ना रे, पूछी ना रे। अरे हम पागल भऽ गेलहुँ, पागल भऽ गेलहुँ। जै औरत के पति ही न रहते तो और पागले होते ना। जै औरत जवानी में विधवा हो जेते तो की होता है? अरे हम तो पागल वही दिन पागल हो जाइए, हमारे घर वाला मर गेलखिन, वह दिन हम पागल भऽ गेलहुँ। ई जिंदे में घुट घुट के मरे छी, हमरा बुते अब और सहल नहीं हो, नहीं हो तो हमरा बुते और सहल। कोना के रहू हम? भौजी। कोना के रहू? भौजी, अरे जे काज अहाँ करि रहल छी ओ की सही छै? ओ तऽ एक गलते छै। आँय? अरे गलत छै तऽ बताउ ना, ई सही की छै? की छै सही? कि भरि जिंदगी हम केकरा सहारे रहबै? के करतै हमर प्रतिपालन? नहीं एगो बाल ना बच्चा, केकरा सहारे जियो? बता ना ही, बताओ ना। ऐसे निक बुआ हमरा मर जाय दिया, मर जाय दिया ना, जिंदा रह हम नहीं। कनिया, ई की बाजि रहल छियै? मरि जाय जा दिया अरे। मरि जेबै, ओहिके समस्या के हल भऽ जेतै? ओहिसे समस्या के हल हेतै, अहें कहू? अरे तो बताओ ना, ये सब हम की अरे करूं? कोनो तरह के यहाँ के दिक्कत होइया, अहाँ कहू? खेनाइ में, पीनाइ में, ओढ़नाइ में, पहिरनाइ में, कोनो चीज में दिक्कत दै छी हमसब? बौआ, एक औरत के खाली कन्हैया पीनाइ नहीं होइ छै, अगर तरह तरह के शौक होइ छै, अरमान होइ छै, जे कि सिर्फ और सिर्फ वो घर वाला पूरा कर सके, उनका बिना कोई नहीं, उनका अलावा और कोई नहीं। वो शौक सिंगार, वो अरमान कोई नहीं पूरा कर सके है, जे कि एक पति अपन पत्नी के खातिर कर सके है। तो अहीं बताओ केकरा से की कहूँ हम जे हमर जीवन साथी नहीं है, जब तो हमें दुनिया में रह के की करब, के बनते हमर जीवन साथी? कन्या नहीं कानू, अहाँके दिल के बात हम समझ रहल छी। बौआ हमरा सुन कर की कहै छै, हमरा ने सुन ले तू कनी। बाबू हमरा किया बजेला एकांत में, की बात है? एहि दुआरे बजलियो, तोर भाईजी तऽ मरि गेलै, हैं, ई तऽ विधवा भऽ गेलै, तऽ अकरे जे हम चाहे जे तोरा शादी कऽ ले। हम बियाह करिए ई कहियो न भऽ सकै है बाबू। आँय, उ बड़का भैया के कनिया छै आ ओकरा से हम बियाह कऽ लिए। आँय, तऽ ई की की बाजि हेतौ रहल बौआ? छथिन? की हेतै, बढ़िया हेतौ। नहीं नहीं बाबू। देखलही फांसी लगबै छै लोग। अरे तऽ एहिमे हम की करिए? आँय, हम अपन गला रे तू ओहि मौसमा से बियाह कऽ के, आँय, ओहि विधवा औरत से हम बियाह करे ला जाओ, हम अपन जिंदगी खराब करू? हो हम अखन कुमार ओकरा बात तकरा तऽ दिक्कत होइ छै ने, तें ने फांसी लगबै छै ने। आ तू भऽ जेबही एगो कऽ लेबही तऽ ओकरा सुख देबही तू। बाबू अरे कभाग तऽ हम पालन पोषण करे ला तैयार छियै, लेकिन कभाग बियाह करे ला हम बियाह नहीं कऽ सकै छियै। सुन ले एक बात कान खोल के, हम बियाह नहीं करबा कखनो। देखह और नीक बात कहै छियै बौआ के, आ से कहै छै हम विवाह करबे नहि करब। भौजी, भौजी। हाँ बौआ। की और सब बढ़िया छी? बसु बसु, कते दिन पर एलियन। हाँ हाँ, अपन बताओ हाल चाल। कहै छी भौजी, जहिया से हमर बड़का भाई गुजरलखुन हन तहिया से घर के सारा कारोबार हमरे सर पर भऽ गेल, हमरे कपार पर भऽ गेल। से तऽ छैहे, कियाकि आब ओ भाय जे छनि अहाँके गुजरि गेलखिन तऽ आब तऽ सब जे छै जिम्मेवारी अहीं पर पड़ि पूरा टेंशन हमरे रहैया। आँय, तऽ टेंशन केना नहि हैत, टेंशन तऽ हेबे करत, लेकिन की करबै बौआ, अही तोरा घर के जे छै सम्हाले पड़े छै। अरे बड़ नहि अरे तऽ की छोटे सम्हारिए भौजी, की सम्हारिए? अरे आइए के बात बुझियो भौजी, हमर की करै छलै से पता ये? की करै छै? अरे गाछी में जाके फसरी लगबै छलै। हमरा यार बाबू कहै ला बथानी पर दौड़ल दौड़ल हम गेलहुँ दौड़ के बचबै ला भौजी के, आ बचलिए तऽ हमरा कहै छलै किया अहाँ बचा लेलहुँ, आँय, हमरा मरे दैतहुँ। आ बुझियो बुझियौ, बुझियौ। मरि अगर जैतै तऽ बुझियो गाँव समाज के लोक सब की कहतै? सही बात की कहतै? दियोरे सब मारि देलकै एकरा। दुल्हा डेट कऽ गेलैया आ देवर सब मिल कऽ ओकरा जे छै जुल्म ढाहलकै है तऽ मारि देलकै है। उएह उएह बात। सही बात आँय, कहै कते बड़का इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि लेकिन हमरा। उनको सोचबाक चाही ने, अरे जे बीत गेलै से बीत गेलै, आब एना जे अपन जीवन हत्या कऽ देतै ताहिसँ समस्या के समाधान भऽ जेतै? किनो नहि होतै। आ ताहि पर हमर बाबू की कहै छलै? की कहै छै? कहै छलै कि भौजाई से तू बियाह कऽ ले। अब अहें कहियो ओ मसमतिया से हम बियाह करे ला जाओ? हैं बौआ, ओ विधवा औरत से हमरा बियाह कऽ के अरे हमरा सुनू किया ने। जे जे शौक मनोरथ है से न पूरा हैत। हे तऽ अहाँके बाबूजी कोनो बात खराब नहि कहलक, ओहो जे छै बात एक जगह पर सोचियौ अहाँ तऽ नीके कहलकै। अरे घर के जे छै अगर मानि लिअ अहाँ अगर बेसहारा के सहारा बनि जेबै आ घर के जे छै कतऽ जेतै, कतऽ जेतै? आँय, घर के बात घरे में रहि जेतै। आँय? फेर भौजी अहूँ इएह बात कहै छी। लिअ बैसू तब, हमहूँ सुनू ने, जाइ छी एतऽ सुनू से। ने, एहिमे कोन हम खराब नहि कहली हन, एहि चलते कहली हन कि मानि लिअ ओहो आब बेसहारा अबला औरत भऽ गेलै। आब अबला नारी के तऽ बुझलियै जहने पति जे छै डेट करै छै ओकरा 75 रंग के कलंक लागै छै, से तऽ पता यऽ अहाँके। आ मानि लिअ ओहिसँ भी भरल जवानीमे बेचारीके एहन हादसा भऽ गेलै तऽ ओकर सहारा जे अगर नहि केओ बनतै तऽ ओ तऽ एहन कदम उठेबे करतै। अरे ओकरो ने किछु जिम्मेवारी छै, तऽ अहेँ सब ने बोल भरोस देबै, ओकर जिम्मेवारी उठा लिअ। अरे कतहु तऽ अहाँ बियाह करबे करबै, घरके जे छै घरेमे रहि जेतै। है, ई केहन बात बाजै छी भौजी? आँय, हमरो तऽ शौख मनोरथ आया है ने ये? आँय, अरे हमरो तऽ किछु सपना यऽ से हमहूँ बियाह करब तऽ कोन सुंदर लड़की से करब बियाह, धूमधाम से करब, डीजे बाजा के साथ, बर बराती के साथ, और विधवा औरत से हम जाऊ बियाह करे ला? यो बौआ, कतबो खुशी रहै छै आदमी के तो ओहिमे एगो गम जरूर रहै छै। हाँ। की करबै अहाँ, एगो खुशी मारि दिअ ताकि पूरा परिवार घर के जे छै सब समटा जायत। हम तऽ एतबे बात एते बड़का हमरा प्रवचन नहि सिखाउ, बुझलहुँ कि नहि? हम एलहुँ दुख छल कालू किया तऽ चैन भऽ कऽ बैसब कनी, आ से अहाँ बैठे नहि देलहुँ। अब जाइ छी हम। देखियौ, जा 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 जा। अहाँ सब जे चाहै छियै ओहि विधवा औरत के सुहागिन बना दिए से कहियो नहि भऽ यौ सकै। बौआ, लेकिन जरूर सोचब, कहू कोनो हम खराब बात तऽ नहि कहली। अरे ओहो बेचारी कतऽ जेतै भरल जवानीमे, आ वैसे भी गाँव घरमे, गाँव घरमे तऽ आदमी पर की बीततै ओहि औरत पर से तऽ नहि सोचतै, लेकिन लालछन लालछन तऽ तुरंत लगा दै छै। रे बौआ चुनालाल, रे गुमसुम किया बैठल छ? की भेलो बाज ने रे। पैक पिए गिलास, चल चल उठा उठा। नहीं हा काका, मूड नहीं हा अखन पिए के। अरे पी ने, मूड बनाना, मूड सब ठीक भ जेतौ। की भेलो? अरे की हेतै, बड़ा टेंशन में जी रहल छी काका, की कहिया तोरा। टेंशन में? हालांकि जहिया से बड़का भाई हमर गुजरलखुन हन तहिया से तऽ बुझा सारो कारोबार हमरे कपार पर भऽ गेल। ओ तऽ हम जानबे करै छियौ कि सारा कारोबार तोरे कपार पे भऽ गेल। हम तऽ देखते छी, हमहूँ तऽ गाँवे में रहै छी। अरे बाज ने, की भेलौ आगे, किया टेंशन में रहै छै? दू की कहै छ, हम अपन बाबू के बात जे सुनै छी ने ओहिके लए के और टेंशन में भऽ जाइ छी। बाबू के बात? हाँ। की कहलको एहन तोहर बात रे तोहर बाबू? अब तू यहाँ कहा, हमर भाई हमर भौजा एखन मौसमा आ ओकरा से हमरा कहे बियाह करे ला। हाँ? अब तू यहाँ कहा ओहि मौसमा से हम बियाह करे ला जइयै? कहले ना, ई कौन सी बुरी बात छै? हैं? कहले। ए, तू केहन बात बाजै छ, तू ओते नहि भऽ गेल हँ? हमर जे मन के मनोरथ है कन उ पूरा कहियो हेतै? कहियो ने पूरा हेतै। हमरो तऽ किछु सपना छै हौ। अच्छा अच्छा बुझि गेलियै बुआ। पहले मूड बना, मूड बनतो ना तब गुना भाग के मतलब तो समझ में। तो मूड बना ले, पी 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 पी, मार मार दाएं से मना। देख बउआ, तोहर बाबू कहलको तो नीके बात कहलको। हैं? है कथी नीक बात कहलके? देख, अब हमर बात सुनी। अरे तोहर बड़ भाई के कनिया छौ है ना, आ मौसमा छौ, बड़ भाई तो मरि गेलो, कनिया हाँ भौजाई मौसमा छौ आ तू छीन, आ तोहर शादी विवाह हेतौ, तोहर कनिया हेतौ तो तोहर भौजा के तो हमरा जमीन बांटि के दिया, 2 कुड़ी लगाओ जमीन के, आ 2 कुड़ी में 1 कुड़ी के हिस्सा उ भौजाई हेतौ। ताहि दुआरे हमर बात मानबे तो भौजाई से विवाह कऽ ले, बुझलियै ना? विवाह कऽ लेबही तऽ समाज के गंवार के नजर में तू एकदम हीरो हो जेबी कि विधवा बनल सुहागन, ई तोरा फिल्म के टाइटल भऽ जेतौ, विधवा बनल सुहागन। समाज के नजर में तू हीरो हो जेबी कि विधवा के बना देलकै एकदम सुहागन, हाँ एकदम हीरो भऽ जेबी। आ देखी, आ जर आ जोरू आ जमीन सब तोहरा नाम भऽ जेतौ, हिस्सा लगबे नहि करतै। ये काका देखक, हम कऽ लेबै, मानि ले कि हम कऽ लेलियै बियाह, हम कऽ लेलियै, जमीन जथा सबटा सारा हमरा नाम से भऽ गेलै, भऽ गेलै। अब फिर भी हमर जे शौक यऽ, हमर जे सपना यऽ ओ पूरा तऽ नहि भेलै ना। हमरो तऽ एक सपना यऽ कि नीक लड़की से बियाह शादी करी, एकदम डीजे बाजा के साथ करी, आँय धूमधाम से बियाह करू अपन। अरे आ ओहि चुनाला। पीरबा से करबै तऽ कनको सोहान चुनाला चुनाला चुनाला, हमर बात सुन, हमर बात सुन। अरे तोहर सब शौक मनत सब पूरा हेतौ। अरे हमर जेना जेना कहै छौ तेना तेना हमर कहै अनुसार पे चलहिन, दौड़हिन, एक पैक और मारहिन तब समझ में एतौ। देखी बौआ, तू जे भौजाई से विवाह कऽ लेबही ने तो सबके सामने तू हीरो भऽ जेबही। हीरो भऽ गेलियै है ना? अब बाद में वह भौजाई के तू मार दिहे। मारि देबै? हाँ। फिर? अरे मार देबही तो केकरो कानो काने पता नहीं चलते, कहते लोग मर गए घर में बीमारी से मर गए, कुछ काट लेलको तो मर गए, है ना? कुछ भी बहाना लगा सके देबही, है ना? आ फिर तू ठाठ मार एकदम रज सज के शादी बियाह धूमधाम से कऽ लेबै, हीरो के हीरो करा देबही, साँपो मरि जेतै, लाठियो बजि जेतै, आ बस कामो खत्म भऽ जेतै बौआ। की पर रे जतन से आई विधवा बनल सोहागिन, आई विधवा बन सोहागिन, खुश होएथिन आई सीताराम, खुश होएथिन आए सीताराम। धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया, जिनगी बिताएब अहिठाम। आरे धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया, जिनगी बिताएब आही ठाम। बड़ा रे जतन से आई विधवा बनल सोहागिन, आई विधवा बनल सोहागिन, खुश होएथिन आए सीताराम। धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया। आई आबि गेल बौआ। कहलहुँ कि आब मौर तौर जे छै हटाबू आ बैसू। आइ हमर मन बहुत खुश भेल अहाँ दुनूके देख कऽ। आइ जे छै अहाँ एगो उजरल घर बसा देली, बेसहाराके सहारा बनि गेली। हमरा बड्ड मन खुश भेल बौआ। कहै छै अहाँके बाबूजी भी बहुत चिन्तित रहै छलखिन, लेकिन अहाँ जे ई काम केलियै और आइ जे छै एक विधवाके सोहागिन बना देलियै, अहाँ बहुत नीक काम केलियै। एहिसँ जे छै भगवानो भी अहाँके दुआ दैत हैत, दुआ दैत हैत बौआ। हमरा बड्ड मोन खुश भेल। एतबा नहि, पूरे गाँव समाजमे अहाँके प्रशंसा होइए। हम तऽ इएह कहै छी कि आब जे दुनू आदमी जीवनके नीकसँ शुरुआत करू। चलै छी हम। कहलियौ चुनलाल। हाँ काका। हम जा रहल छियौ। ठीक छै, ठीक छै, बाद में मिलै छिया। अच्छा। काका, ई की किया कानि रहलखिन? खुशी के दिन छै, ई कानै छथिन? बड़का बेटा गुजरि गेल ते कानै छी। बुझते। अरे बड़का बेटा तऽ कहिया नहि गुजरि गेलखिन, आ ई शोक किया मनबै छथिन? अरे हिनका लिए तऽ खुशी के दिन छन जे हिनकर पुतहु के जे छै उजरल घर बसि गेलन। लोग सब कते हंसबो करते। से किया हंसते? अरे हिनकर सबके प्रशंसा होइ छन गांव में कि अपन पुतहु के इज्जत अपना घरे में रख लेलखिन। हमर बेटा रखते कि नहीं रखते से नहीं के। अरे कक्का केहन बात कहै छथिन, किया नहीं रखते? जहन विवाह केलकै या त किया नहीं रखते? कहै छलै हम नहीं करब शादी हमरा जरे। ई जे छन चिंता नहीं करथिन, सब महादेव पर छोड़ देथिन। कहै छथिन कि जे समय के रहते सब किछु ठीक भऽ जेतै, बुझलखिन? आ नीक से जे छै उजरल घर महादेव बसा देलखिन, ताहिमे चिंता के कोन बात छै? केना मन घुमि गेलै से नहि के। अरे मत्ती हुनका महादेव घुमा देलखिन, बुझलखिन? आ चले छियन। तोरा आशीर्वाद दऽ देबै। आहा, एकदम एकदम जय विजय रहथिन, किया नहि रहतै? चले छियन। हे भगवान, केना तऽ शादी भऽ गेलै। सुखा काका चाहे के चारो? हम चूना लाल हो। अरे हम तो बुझलियो तू तो कोबर घर से निकलबे नहीं करबे, तो अंदरे में रहबे घुसल। काका ई बात नहीं छी, हमरा तो अंगना में रहले नहीं जाइया। की कहै छ? कहलिया काका की तोरा ला एगो फेवरेट चीज लऽ के अइया। फेवरेट? तोहर जे फेवरेट ह या ना फेवरेट? हाँ। हाँ। अरे मगर तोरा केना मालूम बोलो कि हमर यह फेवरेट चीज छै? अरे कोन देवता के कोन लोरू चढ़तै उ तो पता राखे के छै ना। ओरिजिनल छल कि डुप्लीकेट? आय ओरिजिनल है, ओरिजिनल। ओरिजिनल छै? हाँ, ओरिजिनल छौ, ओरिजिनल छौ, से राख, राख, सब राख। कहा काका। हाँ। कहलिया काका की तोरा मुताबिक तो तू जना जना कहलक तेना तेना तो हम केलिए, ओहि मौसमात से तो हम बियाह कऽ लेलिए, लेकिन हमरा एको रत्ती नीक नहीं लागैया आंगना में। अब तू यहाँ कहा ओहि मौसमात के हम मुँह देखू, निंघारू ओकर मुँह? अरे हृदय में तो एको रत्ती बसबे नहीं करै छै। अरे हृदय में कहाँ तोरा बसाबे के छौ? हैं? अरे तो तू समाज के सामने में ई तो दिखावे के लिए तू विवाह के लिए हन बउआ, दिखावे के लिए। हाँ हाँ हाँ, ताकि समाज के सामने लगता है कि चुनाव कितने महान है, विधवा के बना दल के सुहागन। हैं? हाँ, हाँ। अब की करे के छै? उ विधवा के हटावे के छै रास्ता में छै, जे रास्ता के कांटा बन के जे उ खड़ा भ गेलो हन, उ कांटा के साफ का रास्ता में से आ नया पौधा वहां पर रोपि दही। सही बात कहलहक कक्का, तू जेना जेना कहलहक ओना ओना तऽ हम केलिए। तू कहलहक बियाह कऽ ले तऽ बियाहो हम कऽ लेलिए। आब रहि गेलै ई रास्ता के कांटा, एहि रास्ता के कांटा के केना हटेबै ओ आब हमरा अपना दिमाग लगबै पड़तै, अपने दिमाग लगबै पड़तै। ऐ की बात छै तखन से हमर पाछा किया कर रहल छियै? हाँ। ए, तू अपन रास्ता से जाइ छै, अपन रास्ता से जो। अतः कोई केकरो पाछा नहीं करे छै, ठीक छौ? आ वैसे भी आइ हमरा एगो बकरा के बलि दै के छै, उएह बकरा के हम खोजि रहल छियै। हे तोरा एहन रोड छाप गुंडा के ना हम कते देखने छियै, रोज टकराई। अरे कनिया चोरा पट्टी वाली। ओह दीदी। हाँ। कतऽ चललो हो? गोर लागै छै। आहा, नीके रहू। कले कनी बाजार तरफ जा रहल छी छियै। ने बढ़िया? हम बड़ नीक छी, चलत ना। कहलो चुनालाल बौआ मानदान करैया ना? हाँ हाँ। आर कोनो दिक्कत उक्कत नहि ने दैया? बड चलू, मानै हम सब छथिन। तऽ इएह चाहै छियै। तऽ कतऽ चललहुँ हन? हमहूँ तऽ मार्केटे तरफ जाइ छी, हमहूँ लेकिन कहलियै दुनू दियादनी मिल गेलहुँ और नीक लगतै। हम कहलियै कनी कुछ मार्केटिंग कर लेबै, सब श्रृंगार के सामान सब लेके चले। हाँ। इएह सब लऽ लेबै। तऽ के ले जाइ छियै? हिनकर सबके कृपा से ना हम अपन विवाहित जीवन बहुत बढ़िया से बिता रहल छी। अरे हमसब तऽ इएह दुआ करै छलियनि महादेव से कि अहाँके उजरल घर बसि गेल आ बड्ड नीक, हमरा सबके दिलके बहुत सुकून मिलल। लेकिन एगो बात पता छै हिनका? की कहू ने। पीछे देखिए, ई लड़का ना बहुत देर से हमर पीछा कर रहल है। बहुत देर से पीछा? हाँ कर हाँ, रहल बहुत है? देर से। से किया, ई किया पीछा कर रहल है? कहे हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है, एगो बकरा के हलाल करे के है। पता नहीं एकर कथी कथी बात है के समझ में नहीं आवे, आखिर किया हमर पीछा कर रहल है। अरे बकरा के हलाल करे के छ तऽ तू बकरा लग ने जेबही, बकरा लऽ कऽ साथे ने जेबही। अगर मान लिअ मीठे बिकाइ छै तऽ बकरी के साथ में रखने रहै छै ने। तो काटि कऽ। हमरा पीछे किया आवे छै? तऽ सही बात कहि रहल है। तऽ चले कि हिनका देख देख के हमरा डरो लगे है। अरे कनिया अहाँ डराइ छी किया? अरे जते डरेबै ने तऽ बुझि लियौ, कहै छै कि जते डरेबै उ आदमी तते डरायत। ताहिके छै डटि कऽ सामना करैके छै। अरे डरायब किया? औरत छी तऽ की हम कमजोर छी? नहि, कियाकि आइके दुनियामे औरत कमजोर नहि है, औरत भी होशियार छै। ताहि चलते जे छै रुकि जाउ, एकरा से पूछे दिअ। पूछथिन दीदी, डर लगे है हमरा। अरे डरै छी किया? जहन हम छी तऽ डरब किया? अच्छा ठीक छै, पूछो। ए ए सुन, अरे तोरे कहि रहलियो। अरे हमरा की देखे छै, हम तोरे कहि रहली हन। आ की बात छै जे तू हम सब जतऽ जतऽ जाइ छी आइ के कनिया के पीछे पड़ल छी? हाँ। देख, तू बीच में नहीं बाज। एकरा मारे के सुपारी देने हमरा, तोहर सुपारी नहीं देने हो तो दुआरे तू चल जो अतः से। मारे के सुपारी? हे की बाजि रहल है? हमरा मारे के सुपारी? हाँ, तोरा आइ टपकेबो हम। हमरा मारते? की ताई, की ताई? दीदी हम कुछ समझलिए नहीं, की बाजै छथिन? अरे तू एकरा किया मारबी? आइ बेचारी से तोरा कोन दुश्मनी छौ? अरे एकरा से तऽ ककरो गांव घर में दुश्मनी नहीं छै, तऽ तोरा कोन दुश्मनी छै जे हाय एकरा तक- टपकेबी? हाय तक हमरा केकरो झगड़ा लड़ाई नहीं भेल, तब हमरा सही से बात। केकरा की दुश्मनी भ गेलै? देख, दुश्मनी हमरा केकरो से नहीं है। हमरा पैसा मिलल है कि एकरा दू खुंडी कऽ दे के, तऽ हम पैसा लऽ कऽ 5000 रुपया लेने छियै, एकरा दू खुंडी कऽ देबै। दू खुंडी हमरा? 5000 रुपया? आ दू हमरा मारे खातिर? आखिर ई पैसा के देलकै एकरा? पूछै छी, कहलियो कि तोरा ई 5000 रुपया के देलको हन? ई सुपारी जे कहै छी, आखिर तोरा देलको के इनका मारे ला? के देलको उ तऽ बता। हिनकरे घर वाला 5000 रुपया देलकै। हमर घर वाला 5000 रुपया हमरा मारे खातिर? चूना नहीं बउआ, हमरा विश्वास ना होय है ई बात पर। हमरा कनको विश्वास नहीं, एको रत्ती विश्वास नहीं होय है, कियाकि हमरा से बहुते प्यार करे छथिन वो। अरे ई तू की बाजि रहली हन? एकर दुल्हा किया देते एकरा पैसा मारे ला? हाँ, अगर हुनका मारी के रहते तो जहिया हम मरत रहे अपन जिंदगी से संग आबि के तहिया छोड़ देते ना। सही बात कहै अखनी हमरा किया मारते? अब बियाहे नहि करते, बियाह बियाह नहि से करते। पहिले जे छै मारि दिते। हमरा तोरा बात पर विश्वास नहीं होय हो, नहीं होय हो विश्वास। देख, हमरा तोरा से नहीं कोनो लेना देना है, नहीं एकरा से कोनो लेना देना है। हमरा बस पैसा मिलले कल के तोरा टपकावे के, तोरा टपकेबो। एकर सुपारी मिलल रहती तो एकरो टपका दीतिए। भगवान। खुश नसीब है कि एकर सुपारी नहीं मिलले। हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल आखिर की अरे कहै। कन्या, हिम्मत से काम करू दीदी, अगर- लेकिन हमरे घर वाला हमरा मारे के सुपारी किछु भऽ सकै छै, कियाकि आइ के दुनिया जब बेटा बाप के नहि होइ छै, माय बेटी के नहि होइ छै, तऽ ई पति कोन चीज छै? लेकिन ई दीदी- बात के पता लगाबे पड़त। लेकिन जब उनका हमरा मारे के चले तो हमरा से आखिर विवाह किया केलकै? बियाह केलकै, इतने ज्यादा प्रेम करे है हमरा साथ, फिर हमरा मारे के सुपारी दोसर कोई के केना दऽ देता है? तहन हमरा लागैया कि चूनालाल बौआ के ई साजिश छै, साजिश छै। कियाकि हम जे कहने रहियै कि बौआ बियाह करू, तू ना कर नौकर केने रहे, लेकिन हमरा मन में जे छै आब डॉट भऽ रहल यऽ कि किछु ने किछु एकर चालबाज छै, ताहि चलते ई चाल चलि रहल यऽ। लेकिन कनिया, इनकर कहे के मतलब जे हमरा से शादी केलकै या उ शादी ने साजिश छै। सही बात कहि रहल यऽ, हमरा जे मन में डॉट भऽ रहल यऽ। लेकिन अहूँ किया घबराइ छी? अरे कहै छै कि आइ के दुनिया में औरत कमजोर नहि छै, आ कमजोर रहतै किया? आइ के दुनिया में औरत जे छै अते अते सख्त भऽ गेलैया कि मर्द की स्वयं महादेव से लड़ि सकै छी हम औरत, तऽ ई इंसान की छै? सही बात। जहिना जहिना तहन एक बात छै कनिया, ई अगर 5000 देलखिन हन चूनालाल बौआ अहाँके टपकावे ला, तऽ एहन काम करू कि अपना सब जे छै 10,000 रुपैआ एकरा देबै। हाँ। आ उल्टा बाजी पलटा दै के छै। एकदम सही बात करो ओकरा से। देख, एगो बात करे के तोरा से, वो हमरा मारे खातिर 5000 रुपया देलको ना? हाँ। लेकिन हमरो तोरा से एगो काज या कि करबी, हम तोरा 10,000 रुपया देबो। सही बात कहि रहले। तहन एक काम कर, अगर तू ये बात के लिए राजी छी तो हम सब 10,000 रुपया। अपन पैसा के लिए कुछ भी कर सकता है। कुछ भी कर सकता। कुछ भी। तहन जे जे हम सब कहबो तू वएह करिहे। सही बात। और जहिना जहिना हम सब कहबो तहिना चलिहे, ठीक छै? दोसर के टपकावे के है की? अरे तोरा जहिना जहिना करबो कहबो, बस तोरा पैसा बस से तोरा मतलब है। ओहिना ओहिना करे के छौ। पार्टी चल रहल छै रौ। रौ, कथी के पार्टी चल रहल छै? हैं? आ, ई बाबू। पार्टी केने छी? आ, तू एक नंबर का गद्दार है तू। कथी गद्दार छै रे? कथी छै गद्दार? अरे तू मेरा बाप नहीं है, कसाई है कसाई। तू हमारे जिंदगी के लिए कहीं नहीं सोचा। कथी ने सोचल तू अरे जिंदगी के असली लेके? बाप तो मेरा ये है। ए भाई, मन पित्ती सुखा है में असली बाप है पित्ती। अरे मेरा जिंदगी के लिए जो सोचेगा ई तो बेटा बर्बाद उसी को मैं बाप कहूंगा और किसी को नहीं कहूंगा। भैया जी, हम बर्बाद कर देतो तोरा। हम बर्बाद तोरा बेटा के नहीं केलियो हन। तोरा हम नहीं तो के- तोरा बेटा के आवाज खोजलियो। कथी तू आवाज कर देली रे? तू तो बर्बाद कर, ई सब पीबै छी तऽ बर्बाद नहि छै। आय, है आवाज आ, सीट कथी सब खबरदार सीट अप। मारते मारते की कर देबो। अरे अब हम दूसरा ब्याह करेंगे अपना पसंद। अरे तोरी के विवाह तऽ भऽ गेल, तऽ आब दोसरा की करबी रे? हट, तू तो हमरा गर्दन पर छुरी मार देला साला। कते हम छुरी मार छुरी देबै? मार दिया है। खोल के खोले लो गला तोर में पर जा छुरी। फांस लगा दिया है तू। तू मेरा बाप नहीं है, हट जाओ। दोस्त, दोस्त। क्या दोस्त? काम तमाम कर देलियो। काम तमाम कर दिया? हाँ। कथी तमाम कर देलियै? कथी काम तमाम कर देलियै? तोरा पुतोह के धर अलग कर देलिया। अरे तोरी के बाप रे बाप, हमरा पुतोह के मार देलकै बाप रे बाप। दोस्त। बाप रे बाप, ए ना बुझाइ छलु भाई हमर बेटा है त बाप रे बाप। दोस्त, ला पैसा दे हमर। ए, गर्दन रे भाई, अलग नीक बने। में लड़ाई करे ला रे। ने बाप रे बाप, मर रे तोरा मार दियो रे। ए, अइजना तोरा हम कटवा देबो तोरा। ए, बाप। जने तो हमरा पुतोह के कटवा लेल तै तोरा पता कटवा। है। अरे उससे शादी इसलिए किए थे क्योंकि गांव समाज में हम हीरो बने रहे। लोग कहेगा मसमात भौजी से शादी किया है, उसका जिंदगी सवारा है। लेकिन मेरा राज था असली, यही राज था कि उससे ब्याह करके उसको मरवा के और जितना जमीन जथा है अपना नाम ही करवा लेंगे। कोई नहीं उसका ओमे बर्बाद भ जेबै रे, बर्बाद भ जेबै, बर्बाद ई सब बर्बाद भ जेबै। हाँ, कुछ में बर्बाद होंगे। अब आजाद हो गए हैं, उसको मरवा के आजाद हो गया है। मुसलमान से हम बिया क्यों नहीं करना चाहते थे, लेकिन जबरदस्ती आप लोग साथ दिए थे कपार। यानी कानून है, खुशी मनाओ कि बेटा का विवाह हो जाए दूसरा धूमधाम से। सब चीज तोहरा हाथ चोट है, राजनीति के नाम। हमर राजनीति के नाम तो हम की राजनीति के लिए हम तो लोग के घर बसावे छिए, उदारे कहाँ छिए? सब चीज उजाड़ देले। की रखले तू? सब चीज उजाड़ दे, प्रतिष्ठा गिरा देले। हाँ? कभी प्रतिष्ठा गिरा? कथी ने गिरा कभी देले? गिरल का? अरे जो भी किया कक्का ने हमारे लिए, वो भलाई के लिए कहा है। अलुआ भलाई के लिए चल। यही दिमाग दिया हमको कक्का अरे ने। पूरे गांव में हम सबके भलाई करे छिए, फोतनमा बेटा के भलाई के लिए चल। डॉक्टर साहब, गिरफ्तार कर लिया एकरा सबके, गिरफ्तार कर लिया। सुन लिया अपने कान से सबटा हाँ, सारा मैं सुन लिया हूँ। तहन सारा बात गिरफ्तार सुनाओ। करू इनका सबके। ई कना जिंदा भऽ गेलै? एकरा तऽ मारि देने छलै। कनिया, अहाँ ठीक छियै ने? हाँ बाबूजी, हम ठीक छियन, ठीक छियन हम। भतीजा। हाँ चाचा। भतीजा, ई जिंदा केना बच गेलो? ई लोग सरवा नहीं मारलक हन, धोखा देलको अपना सबके। अरे हाँ, अहाँ सबके आश्चर्य लागैया ना कि कनिया जिंदा केना छै। तहन अहाँ सब चललियै डार डार, तऽ हमहूँ सब चलली पात पात। मतलब? मतलब ई कि यहाँ दिले 5000 और उ और देलके 10,000, ताहि दुआरे अहाँके गेम में फंसा देलो। चोट्टा, आप जिंदगी भर पूरे जेल में सड़ेगा तुम एकदम। बाबू, बाबू, देखा ना तोरा बेटा पर केस हम कऽ की देलकै। भन्ने चलको ठीक चलको भन्ने शक्ति जते। और इंस्पेक्टर साहब, अपने नहीं, अरे हिनका तो हिनका, हिनका साथ साथ वो हो, वो जे पीछे नुका रहल है ना, ओकरो पकड़ के ला जाओ। सबके जेल में है। सबको भी लेके जाएंगे जेल में। अरे यही चलते कहै छै कि कुत्ता पालू, कुत्ता वफादार होइ छै, लेकिन इंसान, इंसान तऽ जही थारी में खाइ छै वएह में छेद कऽ दै छै। देखू, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाउ। अरे अहाँके हम सोहागिन बनेलहुँ ना, अहाँ से हम बियाह केलहुँ ना। हाँ। अहाँके हम अहाँ हमरा सुहागिन बनेलो, अहाँ हमरा विधवा से सुहागिन बनेलो, हमरा से बियाह केलो, लेकिन अपन लाभ के खातिर, अपन फायदा के खातिर। कियाकि अहाँ के मन में तो ई छल, अगर हम विधवा बन के घर में रहबै तऽ अपन हक हिस्सा लेबै। आय हक हिस्सा लेबै ना अपन, हम अपन घर वाला के हक हिस्सा लेबै। आ जब अहाँ हमरा से शादी कर लेबै तऽ सारा समूचा धन दौलत के मालिक अहाँ अकेला होबै, ताहि दुआरे हमरा से बियाह केलियै। आय ई बात सब एकरा केना पता चलि गेलै? आय, ई सब बात केना पता चलि गेलै? अरे कैसे पता चलेगा? अरे छोटा, तुम तो बड़ा साथी निकला रे। आय? विधवा को सुहागिन बनाया, फिर चाहे उसको मार के दूसरा शादी करने का, थोड़ा भी शर्म नहीं है रे? सर, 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 क्या सर? हम नहीं के लिए जे के लग से हमरा अरे इसमें तो गुड्डी तोड़ के हाथ में देंगे बूढ़ा को। सरवा, हम तो तोरा भलाई के लिए सोचले, तू हमरे फसाबै छै। सीधे काटि देबो तोरा तै, कोई ना बचेतौ। बाबूजी शांत भऽ जाउ। अरे हुनका की कहै छथिन, जब अपने सिक्का खोटा रहे तऽ दोसरा के की बात कहै छथिन? हाँ? एमे तऽ सारा के सारा गलती हिनकर छै, हिनकर। पहले इंसान के विश्वास दिलावे है कि हाँ ओकरा जगह कोई दुनिया में छेदे नहीं है, आ फिर ओकरा साथे विश्वासघात करे है। ताहि दुआरे कहै छी, आइ काल्हि ना एहि युग में केकरो पर कोई नहीं भरोसा कर सकैया। के कखनी की करते ना कोई ठिकान नहीं छै, कोनो ठिकान नहीं। बहुत हो गया, बहुत हो गया, चलो अब सब चलो अंदर। ले चले तोरा अरे बच्चा। चलो। अरे दुनू चलो, के चलो। चल जाओ। चल ले चल तू के चल। बाबू, बाबू, ए, तू भी पकड़। जेल में सर चल। के कर सकै छै। बाबू। छै आदत। बाबू बचा ले बाबू। अरे कोई बाबू नहीं आया, बाबू तुम्हारा चलो जा। भैयारी, हम तो अहाँके भैयारी लगे बचा लिए ने। भैयारी का नाम चल। कते हमरा मन में आशा के किरण जागल छल कि एक विधवा से सुहागिन बनेला हमर दियोर, दियोर से पति बनल, हम पूरा जीवन सुखी सुखी बिताएब, लेकिन हमरा साथे एते बड़का छलबाजी, एते धोखाधड़ी, हम तऽ कहियो सपना में नहीं सोचने रही कि हमर अपन भऽ कऽ हमरा साथे एते बड़का धोखा करते, एते बड़का धोखा। देख लेली सब्सक्राइबर बाबू, अपने सा देख लेलियै, कहे नहीं है मुख में हमर बगल में छुरा, वह हमर दियोर केलखिन, वह हाँ कते बड़का विश्वासघात केलखिन। ताहि दुआरे कहै है ना, आइ काल्हि के जमाना में केकरो पर भरोसा करे लायक नहीं छै, केकरो पर नहीं भरोसा कर सकै छै। अरे के कखनी अपन बनि कऽ पीछे से भर कर देते, कोई नहीं देखने, कोई नहीं। अरे आइ काल्हि के दुनिया में लक्ष्मण के जगह जे छै देवर सब रावण बनि गेलै, रावण। सही बात, एकदम सही बात। जरा जरा से बात के खातिर, जरा जरा से धन संपत्ति के खातिर एक दूसरे के जान ले पर तुल गेल छै, एक दूसरे के जान ले पर। अरे उ धन संपत्ति लऽ कऽ की करब? सब जर जमीन सब अते रह जेतै, लेकिन जकरा मारि देबै उ तऽ एले से चलि जेतै।